जय मिथिला। दरभंगा एयरपोर्ट पर छी। वएह दरभंगा एयरपोर्ट जे उड़ान योजनामे सबसँ सफल एयरपोर्ट छै और एगो नव कीर्तिमान नया इतिहास ई एयरपोर्ट रचने छै। लेकिन दुर्भाग्यसँ ई दरभंगा एयरपोर्टके बंद कराबऽके साजिश रचल जा रहल छै मगहिया सरकार द्वारा, मगहिया सत्ता द्वारा। दरभंगा एयरपोर्टके खत्म करऽके साजिश कहीं ना कहीं रचल जा रहल छै। चूँकि ई एयरपोर्ट एतेक ज्यादा सफल भऽ गेलै कि हमसब आओर ज्यादा एयरपोर्टके माँग करऽ लगलियै। पूरा बिहारमे एयरपोर्टके माँग होबऽ लगलै, तऽ कतहु ने कतहु सरकारके खटकलै ई बात। आओर ई रीजन अहाँके एयरपोर्टके कारण डेवलप सेहो भऽ रहल छै। मुजफ्फरपुरमे कई सारा इंडस्ट्री लागि रहल छै, दरभंगामे कई सारा इंडस्ट्री लागि रहल छै, आसपासके एरियामे इंडस्ट्री लागि रहल छै आओर एयरपोर्टके कारण ई पूरा मिथिला क्षेत्र अहाँके विकसित होबऽ जा रहल छै। लेकिन ई सरकारके ई नहि सोहेलै आओर एयरपोर्ट बंद करऽके साजिश कयल जा रहल छै। इएह दरभंगा एयरपोर्ट छै जतऽ एक दिनमे 3-3 गो दिल्ली लए फ्लाइट छलैए, 3 गो फ्लाइट अबै छलैए, 3 गो फ्लाइट जाइ छलैए, मतलब 6 गो फेरा होइ छलैए। लेकिन आइ दरभंगा, आइ 27 जुलाई छै, आइ 27 जुलाइके दरभंगा एयरपोर्ट, 27 जुलाइके दरभंगा एयरपोर्ट पर एगो दिल्लीसँ फ्लाइट नहि छै। 28 जुलाइके दरभंगा एयरपोर्ट पर एगो सिंगल, इवन सिंगल फ्लाइट नहि छै। एहि लए नहि छै कि यात्रीके कमी भऽ गेलैए, एहि लए नहि छै किएकि दरभंगा पटनामे अहाँ सबके मालूम हैत गांधी सेतु बनि गेलै दोबारा आओर आब जामके समस्या लगभग लगभग खतम भऽ गेलैए। तऽ जानि बुझि कऽ फ्लाइटके अहाँके नहि देल जा रहल छै, जानि बुझि कऽ बुकिंग अहाँके जे छै बुक भेल फ्लाइटके कैंसिल कयल जा रहल छै, ताकि लोकके आदत फेरसँ लागि जाय पटना जेबाक। लोकके दरभंगा एयरपोर्टके क्रेडिबिलिटी पर जे छै से सवाल उठि जाय। दरभंगा एयरपोर्टके क्रेडिबिलिटीके खराब करबाक साजिश रचल जा रहल छै। एनाहिते जे छै से पिछला अहाँके जे एयरपोर्ट पर 3-3 हजार लोग अबै छलैया, ओतऽ 600 मात्र अबै छै। सुविधाके अभाव पहिलेहो छलैया, सुविधाके अभाव आबो छै, लेकिन आब जानि बुझि कऽ, चूँकि पटनासँ अहाँके कहिए देलहुँ हेँ, जानि बुझि कऽ एयरपोर्टके बंद कराबऽके साजिश रचल जा रहल छै। आओर स्पाइस जेटके मोनोपोली अहाँके छै। हमसब तऽ बहिष्कारोके अपील नहि कऽ सकै छियै कि स्पाइस जेटके बहिष्कार करू, किएकि 3 साल तक ई स्पाइस जेटके मोनोपोली छै। हम सब मिथिलावासीसँ अनुरोध करब कि प्रतिकार करियौ ई बातके कि किया एगो सफल एयरपोर्टके बंद कराबऽ लए पूरा मगहिया ताकत लगा देने छै, किया एगो सफल एयरपोर्टके बंद कराबऽ लए पूरा पटनाके शासन जे छै, सत्ता व्यवस्था जे छै से अहाँके साजिश कऽ रहल छै, किया नहि एयरपोर्ट पर सुविधा बढ़ा रहल छै। ई एयरपोर्टसँ अहाँके यात्री सुविधाके नाम पर 3 करोड़ से ज्यादा के कमाई सरकार केलकैया, लेकिन 3 करोड़ में 30 लाख के खर्चा नहीं कयल गेलैया यात्री के सुविधा देबऽ लेल। अखनो यात्री यहाँ के प्लास्टिक के कुर्सी पर बैसल है, मजबूर छथि। तो सब गोटा से हमर आह्वान, सब गोटा से हमर अपील कि दरभंगा एयरपोर्ट के बंद होबऽ से बचाओ, कियाकि अगला बेर विंटर के समय में, मतलब आब ठंड के समय में 5-4 महीना के बाद एतऽ ILS नहीं लागल छै, एतऽ के सारा फ्लाइट कैंसिल हेतै आ सब पटना जेतै। समस्या एखन के नहि छै, तत्कालिक समस्या नहि छै। 4 महीना बाद सेहो अहाँके देखबै एगो फ्लाइट नहि उड़तै आओर सब पटना प्रेफर करथिन आओर दरभंगा एयरपोर्ट अहाँके सीजनल एयरपोर्ट भऽ जेतै। खाली अहाँके लोक ब्याहमे, लगनमे, पूजामे, पर्व त्योहारमे दरभंगा एयरपोर्टसँ यात्रा करथिन आओर अहाँके 4-5-6 महीना बरसातमे आओर ठण्डमे एयरपोर्ट बन्द रहतै। जागू मैथिल, जागू।